बाबू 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 तोरा किछु नहि हेतऽ बाबू तोरा किछु नहि हेतऽ हम हम छियौ ने बाबू तोरा किछु नहि हेतऽ बाबा आ, बाबू कह ने बाबा यमराज यमराज परान खींच रहा नहीं बाबू नहीं बाबू एना नहीं कह बाबू ओ, बाबू एना नहीं कह तोरा बिना हम अनाथ भऽ जाबो बाबू तोरा किछु नहीं होता तोरा हम सेवा पानी करबा बाबा बाबा अब हम नहीं रह पाए दुनिया में। नहीं बाबू बाबू बाबा बाबा बड़का हाँ, बेटा बाबू, के हमरा कहा ना। बड़का बेटा के बजा दे ओकर मुंह देखे ला हम बेचैन भेल छी। ओ कौन बड़का बेटा हाँ कौन बड़का बेटा जहिया से ओकरा नौकरी भेला एक बार पलट के नहीं एला हन भौजी के लऽ के शहर में रहै यहाँ तक कि my मर गेलै my के कर्म क्रिया में नहीं एला आ तू कहै छह बड़का बेटा बड़का बेटा बौआ बौआ तू नहीं बुझबी बड़के बेटा से हम उधार है बौआ बजा दे तू तोरा अखनो मरत गरी में तोरा बड़के बेटा हमेशा ध्यान रहे बड़के बेटा एते हम जे केलिया हमरा एको दिन नाम चर्चा नहीं लै छ तू खाली बड़का बेटा खाली बड़का बेटा नहीं बौआ एको बार खोर पिछाड़ नहीं करे है नहीं बौआ बौआ हमरा टिसना है अखन बड़का बेटा हमरा टिसना है एक बेर ओकर मुँह मुँह देख तकर बाद जाए दुनिया से तकर बाद जाए जब देखा हम खाली बड़का बेटा हम खाली बड़का बेटा रुका फोन करे छियै आ उठेता आ एता कि नहीं एता तऽ हम नहीं जाने छियै बौआ तू एक बेर फोन कर करे छियै फोन कर हेलो हेलो भैया हाँ बउआ कहलिया बाबू बहुत सीरियस है कर आवक ना नहीं बचते बाबू ए सीरियस है तो हम की करिए तू घर पर छेबे छी आय अरे एना किया कहै छह हम तऽ छेबे छियै बाबू के कहै कि मरते मरते बड़का बेटा के मुंह देख के मरू देख हमरा अभी जरूरी मीटिंग में जाके है ताहि दुआरे हमरा फुर्सत नहीं हो पैसा तो तू भर जिंदगी कमेबा आ एक दिन तू बाबू के देखेला तो टाइम नहीं छा भैया एना नहीं कर आवा तू एको घंटा के टाइम निकाल के हिया आवा अच्छा ठीक है हम अफसर से बात करै छी तकर बाद कोनो बात होतो जल्दी आवा ठीक है टाइम निकाल के आ रहलियो रख बउआ बउआ कहलके कि तऽ ठीक है हम टाइम निकाल के अबै छी अफसर से बात कऽ के बउआ आबै हो न हाँ बउआ बउआ मेरा आप मूड खराब करके रख दिए हाँ? क्या हम सोचे थे कि हम पार्टी में जाएंगे और शहर छोड़ के आप गांव में आ गए और देखिए तो ये कितना कीचड़ सब है मैं कैसे रहूंगी इस कीचड़ सब में हाँ? क्या करोगे आपका घर भी तो सही नहीं है झोपड़ी का घर है मिट्टी वाला घर है कैसे हम रहेंगे बताइए कहाँ हम टाइल्स वाला घर में रहते थे पाँव थोड़ा भी जो है सो मिट्टी में कभी मेरा पैर में लगता था देखिए डार्लिंग हम जो घर आए हैं से बाबूजी के चलते नहीं आए हैं तो फिर किस लिए आए हैं अरे हम तो गौवा घरुआ के डर से आए हैं कि ई नहीं कहे कि इसका बड़का बेटा जो नहीं आया जब माँ बाप मरा तो हम उस चीज से डरते हैं ना ठीक है तो आप आए हैं लेकिन हम रहेंगे कैसे यहाँ पर इतना गर्मी लगेगा तुम्हारे बताइए तो लिए हम हम एसी में एनी टाइम रहते थे तुम्हारे लिए हम व्यवस्था कर देंगे समझे हमारा दियाद में एक भाई का जो है एसी वाला रूम है हाँ। उस रूम में तुम रहना ठीक है ठीक है तो मेरा उसमें शिफ्ट कर देना और फिर जल्दी में यहाँ से जाना क्योंकि मेरा पार्टी में जाना है ना और वैसे भी तो अपना घर है ना आना तो पड़ेगा ही ना कभी कभी ओह ओ बाबू ओ बाबू ये क्या करने लगे आप बूढ़ पुरान है उनको तरह तरह के बीमारी होगा और छुइएगा अगर आपका पट जाएगा तो इसलिए दूर से रहिए और दूर से बात कीजिए बाबू ओ बाबू भैया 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 ले आओ देखो ना। बाबू बाबू आइ खोला ना। बौआ। आबि गेलियै हम तोहर बेटा। बौआ, तोरा मुँह देखैला एखन तक हम प्राण के अटकेने छी। हम एखन तक प्राण के रोकि के रखने छी। बड़का बेटा के मुँह देखे के मरब। बेटा, तू कते कठोर भऽ गेला। बाबू, फुर्सत नहीं मिले है। ड्यूटी तते ने हार्ड भ गेल है जे रात दिनो ड्यूटीए के चक्कर में लागल रहे छी, नौकरी के चक्कर में। बेटा, तू कथी ला हटि के जा? एक बेर तू हमरा पजरा में आ। बाबू के लग में हो कथी? ठीक है, हम एक जगह पर ठीक छी बाबू। पजरा सुनो ना भैया, एगो हम बात सुनबो? जब कहै कहबो मानबो हक बात? रे तू बात ना की। कहलिया कि बाबू के अभी साथ चलते हैं, अभी जिंदे है बाबू। एक छोट भाई के नाते हम तोरा कहै छियै कि बाबू के बढ़िया अस्पताल में लऽ चलह आ बढ़िया ढंग से इलाज करबा। बाबू के तबीयत ठीक भऽ जेतै। हाँ, बड़ा अस्पताल में जो लेके जाएगा तो बहुत सारे पैसा भी लगेगा ना। क्या कमा करके रखा है क्या? तो दीजिए 2-4 लाख रुपया, हम लोग इलाज करवा देते हैं। भौजी, केहन अहाँ बात कहै छियै? अरे, हम कतऽ से लेबै? आय, माय मरलै तऽ ओहिमे सब पैसा खर्चा भऽ गेलै, एगो पैसा अहाँ सब नहि देलियै आ ऊपर से हमर कनिया। हम लोग पैसा कैसे देंगे? हम लोग का फिर खर्चा है ना, हैं? आप लोग कभी भेजे हैं यहाँ से खर्चा क्या? सारे प्रॉपर्टी, हक हिस्सा तो सारे आप ही लोग को हम छोड़ के गए थे। थोड़े वहाँ से खाने के लिए लाए हैं क्या? भैया, तोरा हम हाथ जोड़े छियै, जते जमीन है ई सब तू लऽ ला, मगर बाबू के इलाज करा दह। आ उ दिन बिसरि गेलहक जे एक दिन बाबू रिक्शा चला के मेहनत मजदूरी कऽ के तोरा पढ़ेलका लिखेलका, नौकरी दिलबेलका, आ नौकरी पाबिते ही बाबू के बिसरि गेलहक। कते कठोर भऽ गेलक हो, कते कठोर। देख, उ दिन सबके तू ध्यान नहीं पार, बुझला कि नहीं बुझला? अरे, अपन अपन नसीब से होइ छै। उ तऽ हमरा किस्मत के बात छै जे हमरा नौकरी भऽ गेलै। कथी किस्मत? अगर बाबू नहीं दीता तो तू पढ़ लीतक, तू नौकरी पा लीतक। आय आय कनिया के लगे चहर मोहर करे छै। अब मैं मरल सेहो नहीं एलक, हमर कनिया मर गेल ओहो में नहीं एलक। कम से कम तो बाबू एक लास्ट घर में एक कम से कम साहब तो ये पुण्य के काम करला, नहीं तो तोरा औलाद तोरा साथ भी करता है ना। देख, ज्यादा सजेशन हमरा नहीं दे, बुझला कि नहीं? सबटा जे खेत बाड़ी के उपजा तू ही खर्चा कऽ खाइ छी। ठीक है, हम खाइ छियै, खाइ छियै, हम खा लै छियै, हम खाइ छियै। चुपिए ना रे, थोड़ा शांत रहिए। हेलो, हाँ मीना। अरे यार, तुम लोग जा रहे हैं पार्टी में क्या? उफ, मैं क्या करूं, शहर में अभी नहीं हूं मैं। मैं गांव आ गए हैं। एक बूढ़ा मेरे ससुर है ना, वो मर रहा है, उन्हीं को देखने के लिए हम दोनों प्राणी आ गए हैं। देख मनसुखा, पाकल आम के कतनो तू फ्रिज में रखबिही तो उ गैले जाइ छै। जेना भेलै वृद्ध आदमी, ई बेचारा जे है चंद दिन के मेहमान है, आइ छै काल्हि चलि जेतै, तऽ हिनका पर रुपया लगेला से कोन फायदा? बुढ़बके ने आदमी होतै जे पाइ खर्चा करतै हिनका पर। केहन बात करे छै, केहन कठोर दिल हो गेल हो। बाबू आम है, ऐ, आम है हो। कम से कम बाबू ये सुधर जा। ओ बाबू बचते ना तो घर में एगो कुत्ता कायम रहते हो। देख, तू टेंशन नहीं ले। बाबू जब मरतै तऽ हिनका भोज में जे 4 दिन तक रसगुल्ले के छेहा भोज रहतै, बुझलही? रसगुल्ला के चाह भोज। रसगुल्ला के कर भोज चाहे गम कौआ चढ़ के भात, हम कोनो देखे ला एबो बेटा, कोनो हम देखे ला एबो? तू जकर कहने छी तकरा तू खिएबी, हमरा की देबे? बाबू, तू जेहन भोज कहबऽ कहै तेहन भोज हम कऽ देबऽ। नहीं। चाहे बाबू चूड़ा दही के होय, कहेला। चाहे एक पूरी गिलास के तो होय। तू पानी दऽ नहीं सकला एते दिन। अब मरला के बाद तू की करबा नहीं करबा, हम कोनो देखबो? बाबू, तोरा खातिर जे हम स्पॉन्ज वाला रसगुल्ला ले लिया हन, स्पॉन्ज वाला रसगुल्ला, हे ये देख। बेटा, ई आई बोली की दुकान के रसगुल्ला नहीं की है। बचा, की की बचा? जानल मानल मिठाई दुकान के जे है रसगुल्ला है, स्पॉन्जे वाला हला। हाथमे रसगुल्ला लऽ कऽ बेटा हमर ठाढ़ छै हाथमे रसगुल्ला लऽ कऽ बेटा हमर ठाढ़ छै खाला ना बाबू रसगुल्ला बाबू अब तऽ जाए के बेरिया खाला ना बाबू रसगुल्ला बाबू अब तऽ जाए के बेरिया एते दिन आओ बेटा घुरियो न तकला एते दिन आओ बेटा मुँह से नहीं बोलला आब की खुए रसगुल्ला बाहो अब तऽ जाए के बेरिया आब की खुएब रसगुल्ला बाहो अब तऽ जाए के बेरिया शिव गुरु देलखिन ललका से जिया अब तऽ जाए के बेरिया। बाबू ला बाबू हला खा बाबू मुंह खोला ना बाबू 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 अब ये स्पंज वाला रसगुल्ला है हाँ बाबू बाबू रे की भेलै बाबू क्या रे मनसुखा की भेलै बाबू हम चलि गेलहुँ छोड़ि के बाबू चलि गेलै अब छोड़ि के। ओ हमरा छोड़ि के चलि गेला नाच बाबू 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 हमरा के अब क्या कहने छो हाँ किया झूठ मूठ के आंसू किया बहावे जाओ नहीं बहावा झूठ मूठ के आंसू जा अपना घर वाली के लौटे अपना शहर में रहिया जा इतने दिन से बाप बीमार है चल देखो बार पलटियो के ने घूर के नहीं सकल हन हाँ एक की घूर के तो दूर के बात हाँ यो ने पूछल कि हाँ बाप हमर केना है जाय छी मिले ला आई मरे के बेरिया आए रहे हम फिर हर आंसू बहावे के लिए जब मर गेले तब जा जा मनसुखा बहुत बड़ा गलती भऽ गेलै हमरा से जे मैं के आ बाबू के जे नहीं देख पेलिए हम ओकर कदर नहीं हम कह पेलिए मनसुखा भाई एक दिन याद रखिए हाँ भैया तोरा बेटा है ना जब तोरा साथ एना करता तब तोरा याद पड़ता कि हम की के ले अपना बाप के अपना के साथ में जा, छोड़ दो हमरा हमरा हमर बाबू के कोई साथ में अब छोड़ दो। हेलो हाँ मीना, बस बस बूढ़ा मर चुका है और विध होता है ना गांव में, जो बड़ा जो बेटा रहता है ना वो थोड़ा कांदता है, तो वही विध पूरा कर रहा है। और बस मेरा अपना ही खुद गाड़ी है, मैं तुरंत आ रही हूँ। और हेलो क्या बोले? हाँ हाँ मैं आ रही हूँ ना। और तुम मेरे लिए जो है सो ऑर्डर दे दो, चिकन बिरयानी और पिज्जा और तंदूरी रोटी 3 प्लेट, यानी कि हम दोनों प्राणी है, एक एक प्लेट खाएंगे और एक प्लेट बच्चों के लिए मैं घर लेके जाऊंगी। ठीक है? ठीक है बाय। ठीक। ए जी सुनिए ना, सुनिए ना, कितना आप रोइएगा जी, माथा पकड़ लेगा। पार्टी में चलिए, सब पहुंच चुका है और सबका नाश्ता पानी चल रहा है वहाँ। आ चलिए। जाना जाना पार्टी में पिज्जा या बर्गर खाए ला। तोरे चढ़ावा पर हम जे बर्बाद भ गेली। आ जे हमर जन्मदाता बाबू तकरा ठीक से हम देख रेख नहीं कऽ पेलिए। आय आय हमर बाबू भरि मुँह हमरा से बजबो नहीं कैल, हमरा छोड़ के दुनिया से चलि गेल। आप तो बोले जो मेरे पिताजी हो तो बीच चुप रह, तू छै अपराधी। केहन कहाँ बात कह के हमरा जे दिमाग में तू जे दिमाग के नरभाषा देले आ तोर बात हम करैत देलियो। आ बाबू के नीक जकाँ नहीं देखलियो। सब तोरा कारण, सब तोरा कारण। अभी गांव आकर के गांव गंवार जैसे बन गए चंद मिनट में। बन गया, बन गया तू हमरा बाप के कातिल छ, तू हमरा बाप के कातिल। कते बड़ा प्लान बने रे बाबू से भेंट कइला हम एबै, लेकिन तू ही मना क देले कि अखनी नहीं जाओ, अखनी नहीं जाओ, फलामा मीटिंग में चिन्नामा मीटिंग। एगो बाप के तू बेटा के जुदा क देली, एगो बाप के बेटा से जुदा क देली तू। वो तो मरने वाला आज निकाल मर जाता, ठीक हुआ जो मर गया। चुप रहा, मुंह के संभाल के रहा, नहीं तो बात बहुत गड़बड़ हो जाता। बाबू रे मनसुखा, रे मनसुखा, ठीके कहल के बाबू जे जिंदा में ओकरा एक गिलास पानी ने हम ठीक से देलिए, आय आय हम रसगुल्ला खुआबे लेलिए। ई रसगुल्ला कोन काम के? यह आकल तोरा पहले जे आप जैतो, पहले आप जैतो, पहले किया नहीं एलो। देखली, देखली चंचरनिया के, देखली चंचरनिया के, हमर बाप के लाश पाल आगना में आ तू रसगुल्ला खा रहा है। गे आदमी छा के तू जनावर छा, राक्षस नी। अभी बोली रसगुल्ला कोई काम के नहीं ना, मेरा पार्टी में जाने दिया नहीं, यहाँ खाने देते, समझ नहीं आ रहा है। बुढ़ा मर गया तो क्या हुआ? देखलिए सब्सक्राइबर बाबू, दुनिया में जे है रुपया से सब कुछ खरीद सकै छी, लेकिन my बाबू एहन चीज छै जे पैसा से नहीं खरीदल जाए, दौलत से नहीं खरीदल जाए। एक बार यदि वो हाथ से छूट जाए तू तो बुझ लियो कि सारा संसार अहाँ के हाथ से चल गया। ताहि दुआरे अहाँ सब कोई सब्सक्राइबर बाबू कि जे गलती हम केली से गलती अहाँ सब नहीं करब। कहल गेलै हन कि my बाप भगवान के रूप होइए, ओकरा चरण में चारू धाम होइए, ओकरा जतेक सेवा करबै ओतेक my बाप प्यार।